रह जल्दी। चल ना, आब चलि गेलियै। हे, आब हम हाथ हटा दै छियौ, ले चल। कथी लए हटा दै छी? लोग देखता आब ए, थोड़ी तऽ पागल। बुझले बात छौ तऽ कहियै कि कोनो चोरी करै जो छै। जो सफा से नहा सुना लिहा, आराम से। आब एतऽ तक चलि एली, चल ने कनि कल पर देखिए बुढ़वा छै अंगनामे, तब तू चलियो जहिया बुढ़वा नहि हेतै ने। हाँ। तऽ कनि स्नान करा दिअ। नहि बुझै छी ने तऽ अखनियो हम भावन पसारि देबो तऽ तोहर बुढ़वाके हार्ट अटैक भए जेतौ ओते। ले चल। छौ ने ओहन मजबूत, लेकिन हर्ट नहि छौ। हाँ, ले चल। डर से अखनी देखली। लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। बाबू नहि छै, बुढ़वा कतऽ रहै छै, नहि रहै छै। आइ काल्हि हमरो बुढ़वा छै ने, जहिया से बुढ़िया मरलै मैं छिनाहे जोगा केना रहै छै, मन बौआइत रहै छै। बुढ़ारियो मे अकर मन कहैत रहै छै कए ली दोसर कि तेसर चाराम पाँचम। चट से नहा ले, हमरा जाय पड़तै। ले ने, तू कहि दिहे तो बाप के पूछतो ने तोहर हाँ। जे ओते देरी कहिए बल्ले बल्ले बचि गेलो, बुझी तऽ भागे तेजगर रही। ले चुप, बड़ भियोनो तू करै छी। हाँ, चल। ओकरा कनि कहि देबही ने तऽ नहि कुछो बच के ओ जाइए वाला रहै। हाँ, ओ तोरा भागे दुनिया खसि छोड़ के चलि जाय बड़ा चल, कपड़ा खोल ना। ए, नहि बुझली? हाँ। अपना से सब दिना लहै छलियै, आइ जे तू अपना हाथ से लहा देबही ने, ई स्वाद भेटबे ने करतै। जहिया से जनमलियै तहिया अखनी तक लहाइयो लहाइयो के बात छै की। जतिया खाली तो भन पसारने छली बनिया आवा। कहलियै मारि खेबे केलियै ओकरा बाप के हाथसँ तऽ स्नानो तऽ ओकर बेटिए ने करेतै, ताहि दुआरे हम कनि चालाक न मरिए। एडिया लगेलियै की। कहले अपना सब दही ने पानि तू। गंजी खोल ले ना। ले साबुन दे दे। तू पानि चला ने आ कनि बेलौज खोलै छियै हम तलाक ने। ब्लाउज। ए गंजी हमरो। पागल सचे में भए गेली तू। हमरो आर लिए भेलै ने बेलौज, गंजी बनियान जे कही। ला साबुन लगा दे। आहा, भगवान हो भगवान, हे हमरा मन की कहैत रहिए, एहने मारि सब दिना खाइत रहतियै सब दिना तू। हम तोरा सब दिना नहाबै। आह भाई, बड़ी बड़ी रसगर लगै छलै। चुप, नहा देबौ। अरे नहाइयो। अरे ए आब कनि पीठीमे लगबै तऽ एकटा केहन लगै छै। हाँ, लगबी ने। तीत लगै छै। भाई, बाते ने बुझै छी। तू लगबी ने एकटा बदार नहि चलि जाइ छियै साबुन भले दे दे। पानि दे जग राख के भिजबै। ले, आहा हा, हे भगवान, हे भगवान, ए, बाते ने बुझै ओ बात छै की। बियाह दुरागमन नहि ने केने रहियै, सब ना ओरिजिनल कुमारे छियै ने, बहुरिया हाथ के सुख नहि भेटल छलै। अखनी बुझि की पड़ैया। साबुन नहि लगा। ले ले ले, कनि घसि दे, घसि दे, घसि दे, घसि दे। एहन के घिसिया घिसिया बाप मारल को कते दर्द होइ छलै। आखिरी हमरा बुझि पड़ैए सब दिना ओहिने मारि खाइ। चुकाइए लेली तू, अरे नया नहि, सकै छियै। भगवान करो एहने मारि खाइत रहिए सब दिना, तू हमरा स्नान करबैत रही। आहा हा, जेना सब देह के दर्द तू कहै छी ने चलि जाइ छै। चुप रे। ले ना, ले ना, बेशरम। राख। पानि दे जग लाग। पानि भए गेलो, दै ने कनि आधो घंटा तक घुसिएबी तब ने। आहा, दै एहि सबमे पजरा सबमे दै ने। देखै छी ने, हे तहे तहे मोल बैठल छै। हमरा के बुढ़िया रहितियै तब ने काने कोने हाथ ढुका कऽ माइतियै। तोरा आने कोने हाथ घुसा के तोरा सामने लगा देतौ, पागल है। ए ओना तऽ अखनी बियाह नहि ने भेल छौ, घरवला के सेवा केने से नीके जे करबे करबै ने। तू हमर घरवला छी। ए कए लेबै ने। आ जहिया आबे तहिया के सपना देखियो, अखनी नहि देख। मुड़ी में कहाँ देली? आहा, जेना ई बच्चा रह, एकरा साबुन लगा दो। बुझबे ने करै छी अखनी तू ई स्वाद। जेना बुझ की पड़ै छै, दुनियामे जते सामान छै ने, सबके सुख एहीमे छै अखनी। आहा। अखनी फेर जे देख जाओ मोर बाबू। ए, देख जेतै ठामे खसि पड़बै हम। बढ़िया। हँ, कहिया छरपटाइ छलै, एगो कल पर धोइ दै छलियै। ले, एहन के नहा देने है तो हम ही नहा देने। बाप रे, लाहे में लगै छौ। पानि थोड़ा देबो। हाँ, दै ने, दै ने, ओहिमे नहि कमी करी। गोटा दोग रहि जाइ छौ ने साबुन लगबै लए। अंडरा कनिका। ए कानमे से जेना जाली वाला बोल बहरेलै हँ, पानिमे गाड़ने रहो ने बुढ़वा एकदम मुड़ी के। हाँ। ए देखी ने। बहिर नहि भेली से बहुत अथी भेल। हाँ, आब झड़ले। तू जाली में जाके बैठ गेल रही। हाँ। ए, कते ठना आम बजा पड़तै घर। रह ने, एक रत्ती। आब असलाम करिए देले, एक रत्ती तेल कुर लगा दिया, कनी खाय लगा दिया। से भी तोरा भनसो करके खिया देबो तऽ जेबै। हंसा तऽ करबे करबी ना है ने काल्हि। और हमरो मारि खियाबी, हम तऽ बचलियो तखनी हम भागिए गेल, फेर बचि गेली। आब उ तोरा देह में भिड़बे ने करतौ। हाँ। ओ बुझि गेलै या आब एना एना बात छै, ओकरा आब डर हेतै। हमरो नहि मारतौ आब। नहि मारे जो। नहि हमर मारतौ। बाबू के चिन्ह नहि छै तब नीकसँ। आब तऽ दिने देखार हम चलि जेबो, कखनो अंगने चलि जेबै, देखल छै। पागल बनि कऽ? नहि, अनेक रूप कहि कऽ कहबै हम कतऽ एलियै गो, के छी तू गो? सोहर सोहर गोड़ गोड़ दे मौसा कहबै, गोड़ दे फल्लाँ कहबै, चिन्ना कहबै, तोरा दैयो कहऽ पड़तै ने तऽ कहि देबै, कोन बात छै? ओ तऽ बुझतै बता छै ने ई। हम तऽ नहि ने बुझबै बता छी तू। है तऽ नाटक करऽ पड़ै छै। ओ हो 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 हो, चला। और भरि लियौ ने पानि। दैत रहै, बड गर्मी छै देहमे। हाँ हाँ, हाथ दुखा गेल ओकरा, कल चलाबै चल। जाइ कि पानि जाइ छौ छन छन। अखनिये तू एते काम लोक। पानि जाइ छै देह पर तऽ छन छन उड़ै छौ ने। ए, तू रहबी ताबे झड़ि जेतै किताब। दैत रह तू। हँ, दै। ओहो हो हो, देखै छी ओतऽ तक ठंडा लागि दादा जाइ। हाथ टांग धो, हम एगो गंजी पी दै छियौ। हे, दोगे दागे बोल्ट सेट भए गेल छै। टांग और बका हम लगा लिया। राम सलाम। ले, हम जाइ छियौ। रुक ना। हाँ, आब कथी लो? आब नहियो देलियौ, आब कथी भेलो? चल, हमरा भए गेल। तू कतऽ जेबही? चल ने, जाइ छी। तू कतऽ जाइ छी? हम घर जाइ छी। कते खाना कते टाइम भए चल ने। गेल। हमहूँ जाइ छी घर। पागल घुसै गेली। कथी भेल? घर जेबही फेर तोरा मारि खाइ छौ। हे, मारि के टेंशन तू नहि ने ले, ओ हमरा हाल पर छोड़ न। मारि खेबै कि तोहर बाप जे हमरा सोहर सोहर गोर लगो, भगवान जोका पूजा करे। तू जेबही तब ने, चल ने। तोरा नहि पर जाय। तोरा पर कोनो आँच नहि आबऽ देबै। हमरा पर नहि, हम कहै छी कि तोरा एक रति खरो नहि आबो, बुझली? तहिना तू कहै छी ने, तहिना हमहूँ कहै छी। तू तू चल। तऽ हमरे बात के दो दै छी। चल ने, तू विश्वास कर ने, तू चल ने। मारै छौ घर। तोरा दर्द दै छै हमरा। नहि मारि सकैया। तू आगू चल, पाछू से हम आबै छी। चल, चल ने तू। देखियो, फेर मारतौ तऽ बुझि नहि मारते। हमरो बुढ़वा गेल छै ओना बाजार दिसन जो। चल ने तू, हम आबै छी। गेली, समझाइ समझाइ खाइ ले, हम जाइ छी। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो जे हम सब बनेलहुँ हँ, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै, ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।